नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी। एखन मधुबनीके ई हरलाखी प्रखंडके फुलहर छै और फुलहरमे जे छै से मिथिला परिक्रमाके एखन मिथिला बिहारी और श्री किशोरी जीके जे डोली छनि से एहिठाम आबिकऽ रुकल छै। एकर आइ विधिवत शुरुआत जे छै से कल्याणेश्वरसँ भेलैए। कल्याणेश्वर अर्थात कलना बाबाके जे स्थान छनि, जे कल्याणेश्वर महादेव छथिन, ओहिठामसँ विधिवत एकर संकल्प कऽ कऽ जे छै से ई मिथिला परिक्रमा भेलै, जे 15 दिनके अमूमन ई परिक्रमा होइत छै। हालाँकि ई जे छै से जनकपुरके हनुमानगढ़ीसँ एकर ई शनि दिन एहिठामसँ निकललै आओर शनिके बाद जे छै से ओहिठाम सभगोटा जुटिकऽ रविके जे छै से ई सब अहाँके कल्याणेश्वर अयलथि। कल्याणेश्वरमे ओहिठाम रविके रातिमे विश्राम भेलैए आओर तकरा बाद जे छै आइ सोमके भोरमे ओहिठामसँ विधिवत महादेव लगसँ संकल्प कऽ कऽ तकरा बाद जे छै से ई यात्रा, ई मतलब जे मिथिला परिक्रमाके ई डोली छै, ओ उठिकऽ फुलहर एलैए आओर फुलहरमे आइ रात्रि विश्राम छै। आओर अपने सबके नीक जेना जे छै से ई पता अइ जे फुलहर जे छै, फुलहरमे गिरिजा माताके मन्दिर छनि आओर गिरिजा माताके मन्दिर ओ मन्दिर जतऽ नित्य कहल जाइत छै जे 12 बरख तक श्री किशोरी जी अर्थात जानकी जी जे छै से हिनकर पूजा करैत छथिन आओर हिनके जे प्रताप छनि, हिनके जे आशीर्वाद छनि, तकरा प्रतिफल जे छै से एहिठाम बगलेमे बाग तड़ाग बगीचा छै, फुलवारी छै, जाहिमे प्रभु श्रीराम आओर जानकीके जे छै से भेँट होइत छनि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा मिथिलाके ऐतिहासिक पृष्ठभूमिवला जगह छै आओर ओ जे भेँट घाँट छै, ताहि भेँट घाँटके विषयमे हमसब विस्तारसँ पहिले बता चुकल छी, फुलवारीके विषयमे बता चुकल छी आओर अगिला एपिसोडमे जे छै से आओर बृहत रूपसँ जे छै से हमरा सब बतेबाक कोशिश करब। लेकिन एखन हमसब मिथिला परिक्रमा जकरा विषयमे बात करी आओर लाखोके संख्यामे एहि यात्रामे जे छै से मिथिलाके लोक सहभागी होइ छथि। ओ दुनू साइडके लोक जे छै से अपना उपस्थिति दै छथिन। हजारो लाखोके संख्यामे आम लोक, साधु संत एहिमे अपन उपस्थिति दै छथिन, भाग लैत छथि। काल्हि खनी जे छै से ई यात्रा एहिठामसँ निकलि कऽ मटिहानी जेतै। मटिहानीके विषयमे कहल जाइत छै जे जाहिठाम जानकी जीके अर्थात श्री किशोरी जीके मटिकोर होइ छनि, तऽ जाहि जगहपर मटिकोर होइ छनि तकर नाम मटिहानी पड़ैत छै। तकरा बाद जे छै से पुनः ई यात्रा जे छै से नेपाल दिस जेतै, अर्थात नेपालीय मिथिलामे जेतै। ताहिके बाद फेर जे छै से अन्तमे आबि कऽ कल्याणेश्वरमे जतऽ संकल्प लेल गेल छलै ओहिठाम एकर विधिवत समापन हेतै आओर ओहिठामसँ कल्याणेश्वरसँ आबि कऽ जे छै से विशौलमे रात्रि विश्रामके बाद जे छै से पुनः 15 दिनके बाद जे छै आइसँ जे शुरू भेल ई यात्रा छै से जनकपुरमे जाकऽ सम्पन्न भऽ जेतै। तऽ मिथिला परिक्रमाके जहाँ तक महत्व छै, ई निश्चित रूपसँ दूटा देश जे आब राजनीतिक पृष्ठभूमिसँ भऽ गेलै, मुदा मिथिला ओहो काज छै, मिथिला इहो काज छै। तऽ मिथिलाके जोड़बाक जे छै, अपन संस्कृतिके, अपन संस्कारके, अपन पाठ पूजा इत्यादि इत्यादिके जे छै से जोड़बाक ई एकटा बहुत पैघ हमरा सभक दिन अइ आओर ई प्रतिवर्ष जे छै से ई अहिना चलैत रहैत छै। उम्मीद करै छी जे एहिमे जे किछु यात्रामे जे किछु त्रुटि हेतै तकरा दुनू देशके सरकार जे छै से एहिपर ध्यान दऽ कऽ एकरा निष्पादित आओर एकरा सम्पादित करैत। ई मधुबनी जिलाके हरलाखी प्रखंडके फुलहर छै आओर फुलहरके जे छै से ई गिरिजा माइके स्थान छनि आओर एखन जे छै से हमरा सब जाहि उपलक्ष्यमे एहिठाम एलहुँ हेँ ओ मिथिला परिक्रमा जे छै जे 15 दिनके होइ छै। अमावस्यासँ एकर शुरुआत होइ छै। नेपालके जनकपुरके हनुमानगढ़ीसँ ई शुरू भऽ कऽ जे छै से ओकरा बाद ई अहाँके एम्हर अपना मिथिला अर्थात भारतीय मिथिलामे कल्याणेश्वरमे प्रवेश करै छै। रातिमे ओहिठाम डोली विश्राम होइत छनि आओर ओकरा बाद जे छै से भोरमे फेर ई डोली फुलहरके लेल निकलै छै। फुलहरसँ अगिला पड़ाव जे छै से मटिहानी भऽ जाइ छै। मटिहानीके बाद फेर एम्हरसँ जे छै से फेर नेपाल दिस ई डोली चलि जाइ छै। एहिठाम जे डोली छनि से ई मिथिला बिहारीके डोली छियनि आओर एहिठाम बहुत रास साधु संत महात्मा सब छथि। अपनेके की नाम भेलै? सुखदेव दास। सुखदेव दास जी। नेपाली तऽ गते 19 गतेसँ शुरू होइ, 19 गतेमे कौचरीसँ हनुमानगढ़ी आके विश्राम कयलकै। विश्रामके बाद पूजा पाठ समेतके बाद ओहिसँ फेर उठलै, आइ मतलब कालेश्वरमे जाके विदा रहलै। पूजा पाठ भोलेनाथके भेलै आओर ब्रह्म बाबाके पूजा पाठ भऽ कऽ वहाँसँ फेर वहाँसँ पूरा फुलहर आके आइ फेर गिरजा महारानीके पूजा पाठ हेतै, फूल लोढ़ी हेतै। फूल लोढ़ीके बाद फेर रातिमे यहाँ विश्रामके बाद काल्हि सवेरमे 7 बजे फेर अपने सब एहिठामसँ बाग तड़ाक साँझमे बाग तड़ाकमे सेहो, फुलवारीमे सेहो किछु कार्यक्रम हेतै। बोल दे मिथिला बिहारी भगवान की जय। गिरजा महारानी के पूजा हमरा सबके 15 दिन के जे परिक्रमा होइ छै, मधुमा परिक्रमा, से 52 कुटी निर्णय केने है। ओहि निर्णय के अनुकूल कौचरी के महान जी महात्मा लालजी शरण डोला उठेने है महात्मा लालजी लाल शरण। तऽ ई परिक्रमा मधुमा परिक्रमा भेल। आब सेवा बानगी ने जनता द्वारा भऽ रहल है, सरकारके सहयोग तऽ कतहु है नहि। अच्छा, सरकारके कोनो सहयोग नहि छै? अखन कोन सरकारके सहयोग है, एकदम जनताके सहयोगसँ चलि रहल है। हँ, 72 अबै है तऽ कोनो गोटी गाठी कहियो दऽ दै है, आर कथी। अच्छा, और दोसर कोनो सरकारके सहयोग एहिठाम नहि? नहि, कोनो सरकारके सहयोग नहि है, ई जनताके सहयोग से डोल परिक्रमा चलि रहल है। तऽ फेर ई डोला जे छै से एहिठामसँ काल्हि भोरमे कए बजे निकलतै? 6, 6:30 बजे। 6, 6:30 बजे। हँ। तऽ एहिमे सरकारके तरफसँ जे छै से की सब मांग करबै? अगर अगिला बेरसँ हमसब एहि डोलाके अगर एहिठाम लऽ कऽ अबै छी अहाँसब, तऽ ओहिमे सरकारसँ की मांग करऽ चाहै छियै? ओहिमे सरकारसँ आम जनताके बात है, सरकार की सहयोग करतै नहि करतै से तऽ सरकारके बात भेलै। अपनेके शुभ नाम की भेलै? हमर नाम राम सागर कापड़ भेलै। कए गोटा डोली उठबै छियै? कहार दूगो रहै छै। दूटा कहार ने? एकटा कहार रहै छै, एगो निशान वाला रहै छै। अच्छा, की कहलियै नाम? हृदय रामदास। हृदय रामदास। एखन हमरा संगे एखन हमरा संगे हृदय रामदास जी छथि, जे ई मिथिला बिहारीके जे डोली छनि तिनकर ई एकटा कहार छथि, दूटा में से एकटा कहार छथि। अपनेके बहुत बहुत स्वागत छै फुलहरमे। और कहियासँ एकर शुरुआत जे छै से भेलैए? एकर तऽ बहुत परम्परा भऽ गेलै, परम्परा चलि रहल, बहुत दिनसँ चलि रहल है। नहि नहि, एहि बेर जे छै से कहियासँ शुरुआत? परसूसँ एकर शुरुआत भेलै? परसूसँ भेलै। परसू? परसूसँ, शनि दिनसँ शुरुआत भेलैए, आइ रवि, सोम भऽ गेलै आइ। जी, तऽ शनि दिनसँ अहाँ सब हनुमानगढ़ीसँ यात्रा शुरू केलियै। हँ। फेर रवि के अहाँ सब कल्याणेश्वर एलियै, ओहिठाम रुकि गेलियै। सोमके। सोमके जे छै से फुलहरमे छी। आब एहिठामसँ अगिला जे छै से कतऽ रहतै? मटिहानी। मटिहानी, आ मटिहानीके बाद? जलेश्वर। जलेश्वर। आ की नाम है दाइ अहाँके? सरस्वती। की नाम अछि? सरस्वती। कतऽ से एलियै एहि मिथिला यात्रामे? हाँ, सरस्वती जी, सरस्वती नाम है हमर। अच्छा, तऽ 15 दिन चलबै एहि यात्रा? हाँ, हाँ, 15 दिन चलबै। पूरा पैरे? हाँ। केहन लागि रहल है यात्रामे आबि कऽ? हर साल जाइ छियै कि एही बेर एलियै? ना, ई हर साल जाइ छियै? हाँ, हर साल। हर साल। हाँ। नीक लागैया? 15 दिन थकै नहि छियै चलऽमे? ओ भगवान ले जाइ छथिन। भगवानके कृपासँ चलै हाँ, छियै। भगवानके कृपासँ। नीक। अब तऽ अहाँ 15 दिन चलिते रहबै एहि यात्रा संगे? हाँ, बस चलते रहै छी। नीक लागै छै सीतारामके नाम पर एते हाँ, चलनाइ? सीताराम सीताराम करते रहली, चलते रहली। चलिते रहै छी। हाँ, हुनकर पूजा पाठ कैली, सवेरमे नहैली। कए गोटे से एलियै अहाँ अपन गामसँ? 15 दिन के हम 10 11 बेर घुमलियै। नहि, कए गोटे से एलियै, कए गोटे? 6 गोटे। 10 गोटे? हाँ। सब संगे चलबै एखन 15? हाँ, सब पैदले। ताहिके बाद घर एबै 15 दिन चललाके हाँ, बाद? जनकपुर पंचकोसी घूम के आ तब हुनकर दर्शन कऽ के पंचकोसी तब जब घर अपना। हाँ, होली दिना, होली दिना जब। होली दिना घर जेबै? हाँ, होली दिना घर जेबै बौआ। कए दिन के यात्रा छियै ई? कए दिन के यात्रा छियै? शनिचर के, शनिचर के 15 दिन के। 15 दिन के? 15 दिन तक घुरते रहबै अहाँ सब पैरे? हाँ, आ सीतामढ़ी जिला से आयल छी। सीतामढ़ी से एलियै ये? सीतामढ़ी जिला से आयल छी। कए गोटे एलियै ये सीतामढ़ी से? 8 गोटे छी। 8 गोटे से, 8 गोटे चलते रहबै? 8 गो जनानिए बुढ़िया सब। के कै साल से आबै छियै? एहि बेर पहिल बेर छै कि हमेशा आबै छियै? आँय? कै साल से आबै हो 8 सालसँ आबै छियै 8 हर साल। एमरी लगा के। थाकै नहि छियै? आय? थाकै नहि छियै चलि कऽ? कथी खर्ची एहिमे? भगवान के कृपा रहै छै की? भगवान सीताराम। सीताराम के कृपा। किशोरी जी के और मिथिला बिहारी जी के डोली एहिठामसँ फुल कल्याणेश्वरसँ फुलहर एलनि हेँ और एहिठाम जे छै से रात्रि विश्राम हेतै। हमरा सब आब एखन आबि गेल छी। श्री किशोरी जी के जे छै से ई डोली छनि और महंत जी हमरा सङ्गे छथि। महंत जी, बहुत बहुत स्वागत। अपनेके शुभ नाम की भेलै? नवल किशोर शरण। धन्यवाद। नवल किशोर शरण जी छथि। शास्त्र पुराण के मुताबिक ई मिथिला परिक्रमा आइ सुबह में विधिवत रूपसँ कल्याणेश्वर महादेव के साक्षी राखि कऽ संकल्प लऽ कऽ आइ शुरुआत भेलै। ओना ई दुनू डोला जे छै, किशोरी जीके आओर मिथिला बिहारीके, तऽ दुनू डोला जे एखन जनकपुर धाम जे छै, जे नेपालमे छै, ओहिठामसँ उठलाके कारणसँ ओहिठामसँ आबै छै। तऽ पहिल दिन जनकपुरमे इकट्ठा होइ छै, दोसर दिन कल्याणेश्वरमे इकट्ठा होइ छै, है ने? ताहिसँ एकटा ई छै जे ई तेसर दिन छै। ओहि हिसाबसँ तेसर दिन अपने कहलियै। मुदा आइ जे छै से सुबहमे संकल्प लऽ के आइ विधिवत रूपसँ जे छै से परिक्रमा शुभारम्भ भेल छै। आइ हमसभ गिरजा स्थान जे फुलहर कहै छियै, जाहिठाम हमरा श्री किशोरी जीके आओर राघवेंद्र सरकारके पहिल मिलन एहिठाम बगीचामे भेल छै, वाटिकामे भेल छै, ओहिठाम हमसभ विश्राम कऽ रहल छी जी। ई डोली जे छै, ई कतेक सालसँ उठि रहल छै और एकर की मतलब पौराणिक की महत्व जे छै से अपना शास्त्रमे या अपने सबसन जे संत सब छथि से कोन तरहे विन्यास करैत छथिन? देखियौ, एहिठाम जहाँ धरि मिथिला परिक्रमाके बात छै, तऽ मिथिला परिक्रमाके विषयमे बृहद विष्णु पुराण, बृहद विष्णु पुराणमे विस्तृत रूपमे उल्लेख कयल गेल छै आओर ई पौराणिक कालसँ छै ई परिक्रमा। मुदा ई परिक्रमा, ई बात कहऽमे कोनो संकोच नहि कि शास्त्र पुराणमे सीमित भऽ गेल छलै। मुदा आइसँ करीब 175 वर्ष पहिले, 175 वर्ष पहिले जनकपुरके एकटा साधु, जिनकर नाम सियालाल परमहंस जी छलनि, तऽ सियालाल परमहंस जी 10 12टा 15टा साधु लऽ के ई परिक्रमा पुनः शास्त्र पुराणके जे विधि उल्लेख कयल गेल छलै, ओहि विधि अनुसार शुभारम्भ केलखिन आइसँ 175 बरिस पहिले। आओर सबसँ पहिले श्री मिथिला, सबसँ पहिने सियालाल परमहंस जी एकटा संत रहथिन, 10 12टा साधुके लऽ कऽ शुरुआत केलखिन। ओहिके किछु दिनके बादमे मिथिला बिहारी, श्री मिथिला बिहारी अर्थात श्री राम जी के डोला शुरू भेलै। आओर निश्चित रूपसँ श्री राम जी आओर किशोरी जी अलग नहि छै, तथापि मिथिलावासी सब भावनात्मक रूपसँ, भावनासँ हमसब राम जीके बहनोइ मानै छियै, है ना? आओर तऽ किशोरी जीके डोला, ओना दुनू डोलामे ओहिठाम राघवेंद्र सरकार छथिन, किशोरी जी छथिन। एहूठाम अपने सब देख रहल छियै, किशोरी जी छथिन, राघवेंद्र सरकार छथिन। मुदा एकटा डोला, हँ, आओर ओ राम जीके डोला अर्थात मिथिला बिहारीके डोला, आओर ओहिके बाद किछु दिनके बादमे श्री किशोरी जीके डोला शुरू भेल छै। आओर तहियासँ जे टोला छै तऽ आओर श्री किशोरी जीके डोला जे शुरुआत केलखिन, ओ अनंत श्री विभूषित श्री पंडित राम दुलारी शरण जी महाराज शुरू कयने छथिन किशोरी जीके डोला। आओर श्री मिथिला बिहारीके डोला लाडली शरण जी कहि कऽ एकटा साधु रहथिन, ओ शुरुआत कयने छथिन। तऽ ई जेना अपने कहल, ओना जे छै से दिनके हिसाबसँ तेसर, मुदा हमरो सबके तऽ इएह पता छल जे कल्याणेश्वरसँ जे छै संकल्प कऽ कऽ विधिवत एकर शुरुआत भेलैए। कल्याणेश्वरसँ अपना सब जे छै से एहिठाम एलहुँ हेँ फुलहर, फुलहरसँ फेर जे छै से मठियानी। तऽ एकर ठाम ठाम कतऽ जे छै से बासा छै, कतऽ पड़ाव छै, से कने जगहके नामके सङ्ग अपने उल्लेखित कऽ देबै तऽ बड़ा नीक रहतै। आब देखियौ, मिथिला परिक्रमाके विषयमे ओहिसँ पहिले हम एकटा बात अहाँके जानकारी करा दी। शास्त्र पुराणमे स्पष्ट भाषामे कहलहुँ हँ जे बृहद विष्णु पुराण, बृहद विष्णु पुराणमे मिथिला महात्म कहिके एकटा चैप्टरे छै, अहाँ कहि सकै छियै जी। ओहिमे उल्लेख कयल गेल छै। तऽ 3 टा परिक्रमा छै, बृहद परिक्रमा, मध्यमा परिक्रमा आओर लघु परिक्रमा। तऽ बृहद परिक्रमा जे छै से नदी कौशिकी, गंडकी, गंगा, गिरि हिमवान, कोशी, गंडक, गंगा आओर हिमालय, ई मिथिला जे क्षेत्र छै, मिथिला जे देश, अखन नेपाल आओर भारतके ई राजनीतिक सीमा छै, एहिमे हमरा विवादमे नहि पड़ऽके। आओर हमरा सबके जे मिथिला क्षेत्र, हमसब मिथिला क्षेत्रके वासी छी, है ना? तऽ ओहिमे नेपाल भारत अखनके जे राजनीतिक सीमा छै, हम बेर बेर एहिपर एकटा प्रेस देबऽ चाहै छी जे काल्हि विवादमे हमर कोनो अभिव्यक्ति विवादमे नहि पड़ै, जे नेपाल भारतके जे अखन सीमा छै ओ छै, मुदा मिथिलामे नेपालोके भूमि छै आओर भारतोके भूमि छै आओर ओ कोशी, गंडक, गंगा, हिमालयके क्षेत्र छै। आओर अखन जे मध्यमा परिक्रमा भऽ रहल छै ओ राजधानीके परिक्रमा छै, जनकपुरके परिक्रमा छै। ओहूमे नेपाल आओर भारतके किछु भूमि छै। आओर दुनिआमे एकैटा इएह परिक्रमा छै जे दू देशटा के क्रॉस करै छै। आओर हम दुनू देशके जे उच्च पदस्थ लोक सब छथि, हुनका सबसँ अहीँके माध्यमसँ आग्रह करबै जे कभी कभार जे दुनू देशके बीचमे छोट छोट बात लऽ के जे खटास अबै छै, से कमसँ कम एहि बात सबके विचार करऽके चाही जे हमरा सबके जे रिलेशन अइ से बेटी रोटी नहि, दोसर देशसँ जे होइ छै से गवर्नमेंट टू गवर्नमेंट होइ छै। हमरा सबके पब्लिक टू पब्लिक है, कल्चर टू कल्चर है। हैं, हमरा सबके आराध्य है ना एक छथि, है ना? निश्चित रूपसँ हमसब राजनीतिक रूपसँ अलग छी, ओकरा स्वीकार करै छियै। आओर अखन जे छै से ये गिरिजा स्थान छै। हमरा सबके एहिके बादमे जे पड़ाव हेतै ओ मठियानी है ना, मठियानी छै। ओ ओहिठाम किशोरी जीके मटकोर भेल छलै ताहि समयमे, है ना? ओहिसँ ओहिठाम एक रातिके विश्राम हेतै। आओर ओहिके बादमे जे छै से जलेश्वर नाथ जे महादेव, जे राजा जनक जीके चारिटा महादेव, कल्याणेश्वर, जलेश्वर, क्षीरेश्वर, है ना, सप्तेश्वर जे महादेव जी छथिन, ओहिके एकटा ओहिठाम दर्शन हेतै। ओ लिंग छथिन, जलेश्वर छथिन आओर ओ जलमे रहै छथिन, ताहि दुआरे ओ जलके ईश्वर जलेश्वर छथि। ओहिके बादमे मांडवी ऋषि आश्रम, जे मड़ई कहल जाइ छै, ओहिके बादमे जेबै। ओहिके बादमे ध्रुव ऋषिके आश्रम ध्रुव कुंड जेबै। आ ओहिके बादमे जाहिठाम हमरा सबके आराध्य श्री किशोरी जी आओर श्री राघवेंद्र सरकार नित्य होली खेलै छथिन कंचन वन, आ ओहिठाम भव्य श्री होली महोत्सवके आयोजन प्रत्येक साल होइ छै। ओहिठाम हमरा सबके सातम पड़ाव मानल जेतै। आओर ओहिठामके बादमे जे छै से हमसब परबत्ता जेबै। परबत्ताके बाद धनुषा धाम, धनुषा धामके बाद सप्तऋषि आश्रम, ओहिके बाद औरही, ओहिके बाद पुनः हमसब भारतमे प्रवेश करबै। नहि, करुणा, करुणा अयबै आओर करुणामे एक रात्रि विश्रामके बाद हमसब पुनः कल्याणेश्वर आबिकऽ परिक्रमा पूरा कऽ कऽ, संकल्प जे ओहिठाम आइ लेल गेलैए ओ परिक्रमा पूरा कऽ कऽ बिसौलमे आके विश्राम कयल जेतै। आओर ओहिके बाद काल्हि भऽ कऽ जे जनकपुर जेतै तऽ ओहिठाम पूर्णिमाके रोज अन्तर्गृह परिक्रमा, जकरा लघु परिक्रमा कहै छै, ओ परिक्रमा कऽ कऽ विधिवत रूपसँ परिक्रमा समापन हेतै। हमरा एकटा आओर बात कहके दुनू सरकारसँ, खास कऽ कऽ भारत आओर नेपालके सरकारसँ, परिक्रमा मार्ग बनायल गेलैए। निश्चित रूपसँ कोनो काज करै छै तऽ कोन काज ककरा लेल कयल जाइ छै ध्यानमे राखल जाइ छै, ओ नेपाल गवर्नमेंट हो या भारतके गवर्नमेंट हो। एखन जे मार्ग बनायल गेलैए बिल्कुल अनभिज्ञ ओकर डिजाइनर छै, परिक्रमाके विषयमे जानकारी नहि अइ। आओर परिक्रमावासीके जे तकलीफ भेलैए आइ, निश्चित रूपसँ जे पीच रोड कहै छियै ओ परिक्रमावासीके लेल नहि छै। आन आन जे परिक्रमा भेलै, वृन्दावन परिक्रमा छै, यावत ठामन जे रोड भेलैए के से रोड से सड़क से बगल बाटे जे छै माटि रखल जाइ छै, हँ, पैदल यात्रु सबके लेल, है ने, ई परिक्रमावासीके लेल, लेकिन ओहिमे तेहन प्रकारके कोनो नहि देखल गेल यऽ। से हम दुनू सरकारसँ, नेपालमे जे सड़क बनलै यऽ ओहूमे ओहि बातके ध्यान नहि देल गेल छै आओर भारतमे जे भूमि पड़ै छै ओहूमे जे ओ सड़क बनलै ओहि बातपर परिक्रमावासीके कष्टके ध्यान नहि देल गेल छै। आओर एहि बातके लेल हम दुनू सरकारसँ अहीं सबके माध्यमसँ अपील करऽ चाहबै। धन्यवाद। निश्चित रूपसँ जे छै से बहुत रास बात जे छै से महाराज जी कहलनि हेँ आओर हमसभ उम्मीद करै छी जे अगिला बेरसँ जे चीज हेतै, खास कऽ जे जिला प्रशासन छै, जिला प्रशासनके खास हम मधुबनीके जे बात कऽ रहल छी, 3-4 जगह मधुबनीमे जे छै से ई परिक्रमा अबै छै, प्रवेश करैत छै, तऽ हम ओहि चीजके जिलाधिकारी या फेर स्थानीय जे विधायक छथि, जे मंत्री छथि या जे पर्यटन कला संस्कृति मंत्री छथि, तिनका सबसँ जे छै से बातचीत कऽ कऽ या स्थानीय जे सांसद छथि तिनका सबसँ बातचीत कऽ कऽ जे छै जे समस्या भऽ रहल छै तकरा हमसब जे छै से उठेबाक पूर्ण कोशिश करब। सहयोगी सरोज मिश्र आओर स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, फुलहर, मधुबनी।